हाँ गे लवली हाँ हमरो मन करैत रहे ना अपन घर में भैया से भाभी कतऽ से बात तोरा कर छी सबसे भौजी भेंट। आय कतऽ लवली से फोन कर लवली है हाँ। कनिका दूना हमहूँ बात करबै यहाँ के केला मोछ पकै हे लवली के नाम सुन। दूना कैला? गप करबै उ आबै है अबै है हाँ यो गोवा अबै ले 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 ला ले जल्दी चल आइए हो तेल हम पका के राखो तोर पर मन पसंद ले कथी भेलै ले कतू गो माँ के सनका बता देबे करै छी गा तलका बता छी के तटै छियै कहलियै कोबी बैगन ई सब आनि दू तरुआ बनेबै भैया भाभी आ लवली तीनू अबै है भौजी तरुआ केना बनबै हमर लवली के तऽ मुर्गा मांस बहुते पसंद है हमर लवली हाँ अखता छी अहाँ जा मुर्गा लेने आउ, जा होते जाइ छियै की बात है रे कला खुशी छै जाइ छियै मुर्गा लाबै ला हमर लवली डार्लिंग अबै ये जो लागा जो भौजी मुँह कान तऽ ठीक है हाँ रे जो ना बड़ सुंदर लगै छै कथी ओकरा कहि देले झूठ फूस बात है अरे भगवान कहाँ ओकरा कुछो कहली लवली लवली के फोन केने छली कते दिन भऽ गेलै नहीं तऽ राति लवली अकेले केना अतै एतऽ भैयो भाभी अबै है अच्छा अच्छा ठीक है बढ़िया व्यवस्था कऽ के राखू की कहली दुनू गोरा घुमि लेते आ हमरा से भेंटो कऽ लेत ओ सही में गेलै मुसला हाँ प्याज सब है घरे प्याज तो है लहसुन नहीं है लहसुन आनि दियौ अच्छा ठीक है अहाँ ओरियान करू जाजिम ताजिम झाड़ि के राखू बढ़िया से हम प्याज काटऽ जाइ ठीक है। भाई भाई आबै है। जल्दी करू रे भौजी आई करै छी लिए बैग लिअ हमने बकबे बैग बाप रे बाप कथी हाथ बैग बकबे तऽ अहाँ के देह टूटि जात अहाँ बैग बकि लेबै तऽ अहाँ के देह तऽ नहि टूटि जायत सुठा तऽ अहाँ जकाँ कोनो मोम के देह हमर जल्दी अहाँ के कथी के अथी लागल ये जेना तुरंते जरूरी छै बियाह करे के जाय की हां नहि बियाह कर अहीं के बहिन जकाँ है जे तीन गो बियाह केलकै एखन तक में ओय मां हम जेबो ने करबै बेसी जे बोलला तऽ चल ना जल्दी जाना छै बियाह करे ले तऽ तहिने अथी हाँ, लगल बियाह दीदी से करे ले। भेंट करबै एकरे बहिन जकाँ है जे तीन गो चारि गो बियाह केलकै एखन तक में सही ये ओकटा पैची करू ना ई कहै छै ना जायब कि नहि जायब अहाँ जेबै ना जेबै ने जेबै ने दुनू टा भाय बहिन के कान गेलै कथी लगल तालो ने भर जोने खुले भैंसी लग के तनै छियै पकड़ू ने बैग अहाँ तहन तऽ है देखल के तऽ भैंसी जकाँ केस है बहिने के हमही पक्ष उठा- लेबै की नहि, तऽ केकर पक्ष लिए तऽ? चलू ने जल्दी चलू कतौ जाइ है ने तऽ काग जकाँ टाँय टाँय करिते जेतै चुपचाप चलतै से नहि चलू गोर लगै छी भैया खूब खुशी रहू गोर लगै छी भौजी खुश रहू खुश हमरा गोर लागू ना घर वाली के कोई गोर लगे है घर वाला नहीं चाहिए लवली के सब दिन के मजा खेल के मजा खेल रही मजाक चलो एक रास्ता में एगो कुली मिल गया मजाक करे बे केना लवली हमार ठीक है ए, सा, रस्तो फिर लबर लबर करत रहे केना ये नहीं छोड़ू ना मतलब क्या है तो मजाक नहीं करते मजा किया तो मजा चलू जहिन तो चल घर जा जाके करते भौजी ए ए भौजी हमर घर वाली एलै ये हठो लबर लबर ही देखते रहे गोर लागै छियौ खुशी रह गमाय गमाय ओ भैया हाँ, खूब खुशी रह। भौजी को खुश रहू खुश रहू गमाय के कते दिन बाद भेटलियै कहाँ बहुते दिन भऽ गेलै यार आ मेजबान कहाँ यऽ मेजबान उड़े आबि गेलियै भैया हाँ, चलि एलै। खूब खुश गोर रहू लागै छियौ जीजा गोर लागै खुश रहू खुश रहू आब की करबै नचबै कि खानो पीना देबै जा जा हे माउस बनेने छियै तोरा मुर्गा बड़ पसंद है ना बनेने हम छियै ललिए मुर्गा है, तो शांत रह ना मार हम ललिए मुर्गा एका देखल जखन जे हमरा संगे लेके हम ललिए मुर्गा ए, भोर से बड़ खुशी है की चल चल जाओ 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 खाओ जाओ खाना खिया दै चल ना त आओ हाथ गोर धो के आओ होते होते धोबै छी आँय? जाओ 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 जाइ छी लवलिए जरे संगे खेबै पीछा पीछा बेसी गेलै तऽ कान के जड़ि में देबो हमर घर वाली होय वाला है हाँ जो अपन मुंह पहले देख ले अबै छी हाथ धोका भौजी हमरा मोबाइल के कथी कथी कह दैत रहे ब्यूटी प्लस कैमरा कतऽ चल दूर लवली आय आय कथी करै छियै नहि कुछो मोबाइल चलाबै छी मोबाइल अहाँ कहली I love you कथी I love you I hate you ओना बात नहि करू हाँ हमरा नहि चाही हन प्रपोजल गोर लागै छी बाबू नहीं गोर खाउ लागै ने ई खा तऽ लेबै खा तऽ लेबै हाँ। लेकिन एक्सेप्ट नहि करबै ओना केना बजे प्यार से तऽ बाजू अपन कनि अथी देखियौ ने नीचा से ऊपरी सब तऽ परफेक्ट है केहन लागै छी अहाँ हम हाँ हीरो लगै छियै कुत्ता वाला हीरो ए कथी बात करै छियै सही बात कहै छियै उ जे रोड पर हमरा केला करत रहै छै जमीन तभी मार खबै नहीं तऽ गाल केना छुए छियै भैया के घर में तार दादा घरे वाली भइले होय है तऽ सबके सामने में मजाक करे पड़ी है देखियो ना हाँ। चिंता केला कर छी भौजी के कहै छी बियाह के बात चलबै ले ककर अहाँ के हमर आ हम कऽ लेबै तो करबे करबै ने कऽ लेबै जाओ बात करू जी आय हाँ करू चलू ने तऽ दुनू कहिया नहीं अहाँ जाउ ने हम अबै छी एबै ने हाँ अबै छी रानी बना के राख हाँ तोरा से बियाह करबो बन ठाई अबै छी चल अभी हाँ माय कहै छलै एकटा साड़ी भेज दिए ला के तऽ हम कीन के धैने छी यहाँ लऽ जायब ल भौजी पियर कलर के आय हमर बात नहि कहलिए कहने छली से कोन बात अहाँ कहने छलियै हमरा? बिसरि गेलियै गो माँ गो हमरा ओहन कोनो बात याद नहि है। लवली के हमर बात कथी खुलि के कहू ना बियाह दिया बियाह हाँ लवली के कहने छलियै हम ने तऽ लवली शर्मा के कहलकै जाओ ने दीदी से बात करू ना लवली कहलकै हाँ लवली कहे आय लवली काय चाची काय लवली या छै उठो तऽ ओहि पर से हाँ? उठू ना घर वाली के तऽ बैठी पड़तै की घर में बैठल पड़तै की कहा दिन ओकरा कहली कि हमरा बियाह के करऽ के हमरा जरूरत है, दीदी से बात करू नहीं कही नहीं कहने छलै कखन कहली हम तभी तऽ गप कर छी तऽ कहली है ए उ मजाक कैलिए मजाक करे मजाक हुआ छी दुनू गोरा तऽ मजाक केलकै ना, मजाक नहीं भौजी हम ए, बियाह मजाक करबै तब लवलिए तऽ करबै तऽ केकरो तऽ नहि करबै हे भगवान बुझलिए नीक है हमर बहिन नहीं बिस्कुट के देलिए बिस्कुट से एक पर पोज के आ भूख नहीं लागल खा नहीं करते ना तऽ हम सीढ़ी में जाके फांसी लागि जेबै कथी सीढ़ी में जाके फांसी लागि जेबै देखिए ए बचपना के हद होय है बौआ। नहीं तऽ करबै कि नहि आवा से बियाह छोड़ू ना हाथ वहाँ से बियाह कर छी मुंह कान देखू ना अपन पे नहीं हम तऽ करबै चलू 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 केला ओना जिद करे छी यौ। ए, की वाला कथी कला है है कथी कला है कथी बियाह करबै लवली जरे देखू ना केना कर जीजा मुंह अपन एना में देख ना हटा देखने छियै नहीं हम रे सार जेहन लवली के तारा है तेहन मुंह हरे मार बुखने बियाह करना चाह के छोड़ धिया पुता है वहिना बाजि धिया पुता तब बिगाड़ै है तऽ बियाह करबे तऽ जोरे दोसर खोज के एकरा से केला करबे नहीं एकरे हम जरे तऽ नहीं करबै हम तऽ नहीं करबै दीदी हम तऽ नहीं नहीं कह जबरदस्ती बियाह नहीं होई है बाप बुझना हे भगवान एते नजदीक के रिश्ता है ओना में नहीं होय एक घर में दुनू बहन केना रहबै दोसर ठमन करा देबो नहीं हम करबै तऽ करबै नहीं तऽ मर जेबै छत पर से कुदैक जेबै जो मर जे जो मर जे जहर खा के मर जेबै आइन दियो आइन दियो मुसा के दबाई आइन दियो ओकरा हाँ, ला के आओ हम खा के मर जेबै केना बात में एगो घर में हम दूगो बहिन के बियाह करलो एकटा घर में दू दूटा बहिन के बियाह हम कोनो कीमत पर नहीं कर सकै छियै नहीं हम करबै हां करबै आए हाँ करबै की हाँ? कैला नहीं करबै हाँ नहीं हमर एकेटा देवर है हाँ, हाँ, हाँ। लवली से करतै कैला हमर भाई केना करलै? देवर कोनो खराबी है सुन ना तऽ एहन जे छै भैंस जकाँ बनल रहतै तऽ लवली बियाह करतै करबै ए, मुंह कान पोछि के आगा बात करै छी साक्षी करबै ना साक्षी करबै, हम छी ना हम छी ना तऽ चलू ना अहाँ जाउ ना हम दाढ़ी मोछ कटा के नहा उहा के आओ जाओ केस तेस केस तेस छोट कर हीरो बनू तब जो हीरो बन के आगा जो। हाँ, जाओ हाँ भगवान ओ पागल बना के धर जाओ तू जल्दी जल्दी लवली के लेकर निकल जा देख कतऽ हिलाउ ना तू जल्दी हमर देवर के नहीं चिन्है छा ऊपर जीदा सनक है सनक पागल सन्नक के तो ओकरा तू देते ओनर बजा के राख हम तो भागि दै छियौ हाँ तो जाओ ना जल्दी जा आब दोबारा कहियो जिंदगी में के एकरा लऽ जब भौजी फेर आबि की नहीं एकरा लऽ ना एकरो नहीं आबऽ दियौ। हम अपने आइबा बाद में कहीं कहते हम एकरे से बियाह करब तऽ हम कतऽ जायब माय बाप बात कर जाइ छी जाइ छी जाइ छी दीदी ले गोर लागै छी खुश रह सुन ना फेर आबि काज जखने खत्म होय तऽ फेर चलि हम ही चल आइबा तू हाँ सब तू अभी आबऽ हाँ वो खेते खेते चल जाओ देखने रास्ता नहीं तो ओनी बात कऽ देले बेकार में बियाह दन एक घर में दुनू बहिन मारि नहीं करबै हम पागल भऽ गेल छी अहीं के भाई के गलती है ना हैया आँय? आब दही एकरा को आब तऽ बने भैया हो तेल उल छलै बंद बंद छै तऽ हम कथी करियो कोदारि लऽ के काटि दिअ कहली अपने मशीन लगा काटि लेबै लवली लवली मशीन लगा तऽ कनिका हमर दाढ़ी बना दू तऽ ने मशीन लगा जरा बड़ी टटा दाढ़ी भऽ गेलै एकरा तऽ केस बना देतै ने लवली गेलै अपना घर आँय? नहीं है लवली लवली चलि गेलै कतऽ कतऽ लवली गेलौ अपन घर अपन घर गेलै तऽ गेलै तऽ जाय दह ने बियाह के बात आर तऽ फिक्स भऽ गेलै ने ए ककर बियाह के बात हमारा लवली के नहीं होतो ओहि जिंदगी में नहीं होतो बियाह आँय? नहीं हेतै केना हेतै हम कहली ने एके घर में नहीं बियाह करबै सब लटाई की बता रहे खाली घर में ये दिल के बियाह बियाह खाली जे खाली बियाह करला बड़का भारी जबान भऽ गेलै। लवली है जरा बियाह ले तो कोना जरा नहीं लवली के बियाह दोसरे जगह फिक्स भऽ करब लवली से बियाह। तार के बोर के जाके मोरबे में गोली ठोक देबै ते घरी। अथी करबै तो फेर तो बचबे बहिन के हम राखब से कहि दै छियै। बात नहीं बुझै सन। तार के घर जो। तार के नहीं बहन देलिए तब देखिए। मारि दै है, एकरा चलते हमर कर कुटुम्ब टूटल कहि जाइए। दै छियै, एकरा सम्हारू हम का यौ। की करू? दिमाग। हाँ, देख लेब, अगर जे हमरा जरे बियाह नहीं भेलै ना तो सोमवार पर गोली चलेबै। हाँ, एतबे टा के छै, बड़का बंदूक पकड़ा दो, बंदूक के तर में तू सार देखैत रह, नहीं चिन्ह छ अपन भाई के। देखबे तो, देखबे तो। जाओ ना घर, जाओ सुतो या आराम करू, जाओ। तार के हम नहीं सोमवारे पर तो उठा के लगले तो फिर हमरा डर होइए। माय गे माय, एकरा कुछो करे पड़तै इलाज, नहीं ते ई घर के बिलटा दे। रे, दोसर लड़की तकै छियो, बियाह करा देबै। हाँ, जाओ दोसर लड़की तू खोजू। कर लिहा, हम नहीं करबै। ए, जाओ ना, भागो ना तसे करी सन का बता के घर में हमरा बियाह भऽ गेल की जान गेलिए। जाओ जल्दी बातचीत करू कोनो लड़की खोज के। ई एकरा बियाह के भूत लागल, खखने आलै बियाह के लाग।